जतै खाइ छै ततै खाली उठा कऽ राखि दै छै, इहो नहि जे घरमे उठा कऽ राखि दै, ओनाहिते छोड़ि दै छै। आ कतऽ जाइ छै कोनो ठीक नहि। ओना कऽ कहने रहियै, कतऽ रहियै यौ? कतऽ छलियै? हँ? गाय महींस के सानी दै छलियै। एनाहिते अहाँ खाली गाय महींसके झूठक बहाना बनबैत रहू, ठीक छै ने? ये अहाँके चिंता रहतै कि हमरा चिंता रहतै? हैं, कथीके रखने चिंता? छियै हम तऽ अहाँके चिंता रहतै? हँ, नहि, अहीं सबटा करै छी, हम तऽ किछु करिते नहि छियै। फालतू के हँ? ड्रामा नहि करू, बुझलहुँ ने? फालतू जे किछु ड्रामा खा हम लेलियै करै से छी। लाबू खाना खा अखने के जा। खा कऽ गेलियै, फेरो अहाँके भूख लागि ए गेल? 2 घंटा कखन खेलियै? नास्ता केने छलियै? हैं, दूटा रोटी खेने छलियै। फालतू के ड्रामा करै छी अहाँ। आ कहलहुँ जे की करबै से? की करबै? हमर भाय अबै छै। अरे अहाँके जब मना केने रहूँ, माँओ मना केने रहए जे हमरा आबऽ दही, आबऽ दे, ओहिके एक बाद बात अहाँ कहू, अहाँके माँ जे बूढ़ सूढ़ छथि से जाके नैहरमे बैसल छथि, हँ? हँ। एक बेर माँके चिन्ता छै जे पुतहु नैहर हमर कैला गेल अकेले यऽ, छै? बेटा कैला गेल छै? अकेले यऽ। बियाहेमे गेल छै सएह ने? तऽ बियाहमे जे गेल छै, बियाह भऽ गेलै, भऽ गेलै बियाहोके 15 दिन। ये तऽ हँ? तऽ की भऽ गेलै? तऽ बहुते दिन पर गेली, आब आ फेर दोबारा हम थोड़े जखन ने छै जेबै। नैहर जाय वाली तऽ हम नहि जेबै। जाय लए मना केलकै? सएह तऽ। की कहलकै? कहलकै हम एबो, ओहिके बाद भेज दिहे। हँ, तऽ कहियौ अपने माँके आबै लेल, ठीक छै? ओतऽ जाकऽ जे बैसल छथि से। हँ, तऽ माँ से बात भेलै, 4 दिन बाद माँ आबि जेतै। हँ, तऽ बुझलियै अहाँ ने? सब तऽ कऽ लै छथि बात, तऽ कहाँ एको बेर कहै छथिन पुतहु अकेले यऽ, कनि पुतहुओ से बात हँ, कऽ लै छियै। पुतहुओ से। हँ। पुतहुए के कहाँ मोन होइ छै जे साउस से बात कऽ ली? हँ, कथी के हम करबै? जहन हमरा नहि करता तऽ हम कथी के करबै? अच्छा ये, कम से कम साउस के साउस बुझियौ। हँ, बुझलियै हमरा ने? जब पुतहु बुझता तखन हम बुझबै साउस। हँ, हमरा नहि बुझता तऽ हमहूँ नहि बुझबै, ठीक छै? आ माँके कहलासँ किछो नहि छै। भाय आबैए, चलो अपन खा लिअ, भाय आबै छै, हम नैहर जेबे करब, ठीक छै? मतलब भाय के अहाँ कहि देलियै आबै लए? हँ, आबै छी ओ। ये कनिको लाज वाज नहि हे है? लाज लिहाज तऽ अहाँ सबके नहि यऽ, ठीक छै? हम तऽ बहुत लाज लिहाज केलहुँ। हँ, जे बुढ़िया ओतऽ जाकऽ बैसल जइयो से कहियो आबै लए तखन बुढ़ौरी कैला के। पूछै छियै? तहन तऽ सीधे विदा भऽ जायल करू। हैं, तहन तऽ भायके बज, भायके कैला बजबै छी? सीधे चलि जायल करू। किया सीधे चलि जायल करब? फालतू के अहाँ सब ड्रामा जकाँ नहि केने। छी, ठीक छै ने? हमरा जकाँ नहि छै, हमरा सब जकाँ हेबो नहि करब, ये बुझलू ने? नहि, अहाँ सब बड़ नीक छी ने, होइयोके नहि जरूरी अहाँ सब जकाँ। हम जेहने छी नीके छी। एकरा के समझेतै? एकरा के के समझेतै? समझेतै? ये घर परिवार में मिलजुल के रहै छै, बुझलियै ने? मिलजुल के हैं? सब रहै छै, एतऽ हम अकेले छियै। अहाँके से माय ओतऽ बैसल यऽ, से ओकर मायके कहियो फोन कऽ कऽ आबै लेल आ कहियो जे नहि, ओकर भाय आबै छै, ओ नैहर जेबे टा करतै। अखन नैहर कथी लेल जेबै से पहिले बताउ। कथी लेल किया जेबै? ओनाहिते जेबै। ओनाहिते जेबै ने? तऽ हमहूँ तऽ वएह कहि रहल छी जे 4 दिन बाद चलि जेबै, हैं? किया 4 दिन बाद जेबै? नहि जेबै, अखने ओ जेबै। मतलब आइ पहिले चलि जेबै तऽ ओहिमे जे छै उन्नत भऽ जेतै? हँ। ड्रामा नहि करू, ड्रामा नहि ड्रामा करू। हम नहि कऽ बुझलियै रहल ने? छी, अहाँ सब कऽ रहल छी, ठीक छै? ड्रामा हम करै छियै? हैं? ई लाज बाज नहि होय जे घरके गार्जियन यऽ, साउस मना कऽ रहल जहन यऽ। गार्जियन जखन बुझत तखन ने। गार्जियन जहन बुझबे नहि करैया हमरा तहन हम कथी गार्जियनके बुझबै? गार्जियन नहि बुझैए अहाँके। ये की कहू अहाँके, आबऽ दे भायके, 10टा बात कहब तखन अहूँके बात कहब। कथी 10टा साथ हमरा भायके बात कहबै? हँ, हम तऽ हमर भायके छोड़ि देत अहाँके? हँ? हम फोन केने छलियै सएह तऽ। जे सीधे अबै छै। अहाँके अहाँ फोन करबै तखने एतै। तऽ घर के गार्जियन के आ हमही कथी के छियै। गार्जियन? कथी के गार्जियन अहाँ सब? हँ? अच्छा, मतलब हम सब घर घर के अहाँ गार्जियन। सबके काज होइया तऽ काज होइया। अहाँ सबके कोनो मोन होइया कतौ जाइके तऽ अहाँ सब जाइ छी, हमरा बेरमे अहाँ सब रोक टोक करै छी। ये रोक हाँ? टोक नहि करै छी। सुबह सुबह कहलहुँ सुबहे ने, सुबहे 4 दिन कहलहुँ। बाद चलि जायब, एके बात के बार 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 हँ, बार जे बार छै- बार अहाँ घोसै छी, अहाँ अथी कऽ रहल छी। हम घुसै छियै? हँ। ठीक छै। खाय ठीक। पिया तऽ खा लिअ, आ दूगो कहलहुँ अथी सब आनि दिअ, हम भाय आबै छै, किछु तरुआ तरुआ तरि देबै। कनि कोबी तोबी आनि दिअ, कोबी भाय सब के नहि मना छै। कऽ दियौ, बुझलियै? फोन हम लाबू। मना नहि करबै, ओ बस पहुँचै वाला हेतै, ठीक छै ने? हँ, तऽ ठीक छै, पहुँचै वाला हेतै। आ एतै। ओकरा सामने मे नहि ज्यादा अथी ड्रामा करब। एता खाना पीना खा कऽ भेज देबै फेरो। ककरा बुझलियै? भेज देबै? भाय के, आओर केकरा? हँ, तऽ हमहूँ जेबै ने। आ देखब। देखो। हम देखो। झाड़ुए से मारब अहाँके हम। काकी बुझलू सब अहाँ ने? सब बिसरि जायब। की खाली मारबे टा करब, आओर की हेतै? हँ, सब हम कहिया हाथ उठा देलहुँ? से तऽ। हँ? कतेक दूर है, गाड़ी से उतरला के बाद ओ चले पड़े। आ दीदी। हँ, एलहुँ। मिठाई देलको आर। कथी ले मिठाई तिठाई कथी लाने लागल? अरे मम्मी जबरदस्ती दऽ देलकै, कल कल लऽ जाना। आ तैयार उयार भेली कि ने? हँ, तैयार छियै। अब चल ही के मतलब। बस ड्रामा खेलने बुझलहुँ। के? और के? जीजा घर में। हँ। आ गेलियै, निकलो। आ देखियौ ने, एलै हँ। तऽ ड्रामा के कोन बात? कहै छै नहि जाय देबै। 30। अपने छै, माय छै नैहरमे जाकऽ बैसल। मतलब हियाँ नहि है? नहि, बुढ़िया नहि छै। कहाँ गेलियै? आ सुनियौ ने, आब बच्चा की करै छियै यौ? आ दियौ ने, की अरे भेलै? कहली कनि जल्दी व्यवस्था करियौ ने, जेबै, लेट भऽ रहल है। एकटा बात बताबू तऽ। हँ। जखन मना केने रहियै अहाँ बहिनके जे नहि जाय लेल, अखन माँ अखन हमर जे छै नानी गाँवमे छै। मना केलियै? नहि कहलियै? कथी? जे मना केने छी अहाँके जे छै नैहर नहि तऽ जाय लेल। अहाँके मानला हमरा से तऽ नहि माय मानल। सीधा कहलकै कि जा ही दाइ तैयार उयार है आ लऽ के आबि जइहे अकेले। मतलब एते घरमे केना? गार्जियन होबाक चाही कि नहि? गार्जियन के बात होबाक चाही कि तऽ नहि? अहाँ कथी, अहाँ गार्जियन नहि छियै? ये हम गार्जियन छियै कि पहिले माँ गार्जियन छै हमर? हमरा नहि पता रहै कि अहाँके माँ बाप नैहर है। हँ तऽ नैहर छै हमर माँ, माँ हाँ। हमर 4 दिन बाद एतै, कहलकै हँ हम आबि जेबै, ओहिके बाद तू चलि जेतै। ई कोन नया ड्रामा कऽ देलियै? आ मानि लिअ एखन नहि है तऽ 4 दिनसँ पहिले ही आबि जेतै, 2-3 दिन माय बस भेंट मुलाकात करतै, कहलकै देखैके मन है। फेर एतऽ के जे काज धाम जे छै से के देखतै बताबू? हैं? 1-2 दिन अहाँ खाना नहि बना सकै छियै? हम ई छियै सबके। बहिने वाला पाठ हमहूँ पढ़ने छी, हैं? सब एके पाठ पढ़ने छी की? पहिले हम खाय ले सोचलियै चल ना कर दो। मानि लिअ हमरा घरमे जे माय कहियो नहि रहै तऽ हमहूँ बना लै छी, तऽ एहिमे की बात है? आँय? ए बना लै छी, हम कहाँ कहै छी? जब माँ हमर मना केलकै जे 4 दिन बाद जाय लेल, हाँ। एके बात के बार बार कहऽ पड़ैया अहाँ सबके, हैं? मेमोरी ढीला यऽ अहाँ सबके बुझाइ। आ जेबे करबै, पहिले खाय पी ले सब। आब खेनाइ पिनाइ छोड़ ने, चल हम गाड़ियो वाला वहाँ रोकने छै चौक पर। अते। कहल अरे केने नहि छियै, ओ जे गाड़ी से एलियै ने ओहि गाड़ी वाला के कहलियै कि एना एना बात है जे वहाँ ओहि गाँव हँ जाइके। तऽ अहाँ जे छै ने, हम कहि रहल छी 4 दिन बाद आबि जायब, 4 दिन बाद अहाँ लऽ कऽ चलि जेबै। अहाँके उचित लगै है कि आब ई आयल छी आ फेर जेबै आ फेर एबै? तऽ अहाँके उचित लगैया जे हम बिना माँ से पूछने हाँ जेबे करबै, ठीक छै ने? एते गई कथी भाय के। अहाँके माय गार्जियने मारै छी, गार्जियन गार्जियन कहै छियै। आ की चलिए जेतै तऽ की हो जेतै? अहाँ करियौ अपने मायके बात कऽ फोन, लियौ, कहियौ। बात कऽ लिअ। ओ मतलब की कहियौ अहाँ दुनू गोटा के, अहाँ दुनू गोटा माथा चाटि लेने छियै हमर। अहाँ बुझलियै? हमरा आरके माथा चाटै छी? माँ के दिमाग फोन लगाइए नहि मिलाबू, रहल छी। अहाँ अपना माँ के फोन मिलाबू, हम बात करै छियै। अरे बुझलियै? फोन आब मिलबै नहि रहितियै आयल तऽ कहितियै तऽ एगो बात तो छजे वाला छै। हँ तऽ मना केने छलहुँ अहाँ बहिन के, तऽ हम कहलियै कोनो बात नहि, जहन आबि गेलहुँ तऽ खाना पीना खा लिअ, ओहिके बाद चलि जायब। खाना पीना तऽ खेबे करब, लेकिन हम लऽ के जायब से एखनो कहै छी, बुझलियै? अरे हम दुनू ड्रामा तैयार करै छी। छी दुनू ड्रामा, तऽ जाउ जाउ चलि जाउ, फालतू के अरे ड्रामा मिठाई करै छी। देलकै हमर माँ, मिठाई देलकै, मिठाई खाउ अहाँ पहिले। हम के लेखा मिठाई लऽ के चलि जाउ, बुझलहुँ ने? अहीं सब भूखल छी। अहें सब लए पठेलकै हन आ हम ई लऽ के चलि जायब? तहन सब प्रेम से बाजि रहल छी, अहाँ दुनू गोटा के समझा रहल छी। यौ एहन बात हमरा नहि जखन रहतै नैहर ने, जाइके होइ ककरो छै ने, शौक तखन नहि हम एनाहिते करै छियै, ठीक छै ने? ककरो आ शौक जखन नहि कि अहाँ अपना सब बहिन के कोनो लऽ काम होइए जेतै तखन आ हम नैहरेमे अथी रखतै, 2-3 दिन लए मिले जुले लए जाइ है फेर आबि जेतै, हमही लऽ के आयब, आओर कोनो बात? करू जे ड्रामा करऽ के, जे ड्रामा। आबू खाना पीना खा लिअ, ओहिके बाद साँझमे चलि जायब। आब तऽ भेल, हम माँ से बात कऽ लै छियै। हँ, ई साँझमे चलि जायब ने? हँ तऽ चले खाना चलू खाय। खाना पीना ई खाउ, ठीक चलू। है। आओर अहाँ नहि खेबै? चलू।